गोर लागै छी सब गोटाके। श्री मिथिला रिंकी रसोई चैनलमे सब गोटाके स्वागत अछि। आइ हम बंगालके फेमस रेसिपीके साथ एलहुँ हँ, यही खजूर गुड़सँ बनल खीर। बहुत ही बंगालके फेमस रेसिपी अइ। देखू कते यम्मी यम्मी लागि रहल अइ। चलू हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। तऽ हम सबसँ पहिले दूधके बॉयल हुअ लेल गैस ऑन कऽ कऽ डालि देने छी। दूध हमर बढ़िआँ जकाँसँ बॉयल भऽ रहल अछि। हम अपन गैसके फ्लेम एकदम लो रखने छी। लो फ्लेमपर हम दूधके बढ़िआँ जकाँसँ बॉयल कऽ रहल छी। ई हमर फुल क्रीम दूध अछि। हम फुल क्रीम दूधसँ ही खीरके बनेबै, बहुत ही टेस्टी बनत। तऽ देखू लो फ्लेमपर 15सँ 20 मिनट तक ई दूधके हम पहिले बॉयल करबै। तऽ देखू भऽ उम्हर जब तक दूध बॉयल भऽ रहल अछि, देखू ई तरीकासँ, तऽ हम तब तक इम्हर हम चावलके धो कऽ रेडी कऽ लै छियै। तऽ ई हमर बासमती नयका चावल अइ, जे खुशबूदार चावल होइए। तऽ ई वएह चावल अइ। नयका चावलसँ खीर बनाउ, बहुत टेस्टी बनत। तऽ हम एकरा धो कऽ रेडी कऽ लै छी। ई चावल करीब 4 मुट्ठीके करीब चावल अइ। जेनाकि अहाँ 2 लीटर दूधके जे अहाँ बनायब तऽ 4 मुट्ठी चावल दियौ। तऽ हम चावलके धो कऽ आब एहिमे डालि दै छी ई तरीकासँ। आओर चावल डाललाके बाद हम एकरा बढ़िआँ जकाँसँ एकदम मिलाकऽ आओर एकरा हम एकदम लो फ्लेमपर एकरा आरामसँ खूब खौला खौला कऽ एकरा हम पकेबै एकदम लो फ्लेमपर। तऽ देखू कतेक बढ़िआँसँ ई खौल रहल अछि। अभी एकरा बनैमे समय लागत। बहुत ही टेस्टी बनैए। बच्चो सबके लेल गुड़ बहुत फायदामन्द चीज अइ, तऽ गुड़के ठण्डमे ज्यादा यूज करू। तऽ देखू कतेक बढ़िआँसँ ई भऽ रहल अइ। ई हमर खजूर गुड़ अइ। तऽ हम एहिमे आब गुड़के डालि देबै, किएकि गुड़ जे मेल्ट हैत ने तऽ ओ आओर जे खूब चावल दूधके साथ जे बॉयल हैत तऽ बहुत टेस्टी बनत खीर। तऽ हम पहिलहे गुड़ डालि देलहुँ हेँ। आओर देखू कते बढ़िआँसँ ई कलर आबि गेलै। गुड़ जे डालि देलहुँ हेँ, मेल्ट भऽ गेल अछि गुड़ अन्दरसँ। आब एहिमे हम कनि चीनी डालबै, किएकि गुड़ जे हम डालने रहौँ तऽ ओहिसँ मीठ ज्यादा नहि हैत। तऽ हम जेनाकि अहाँसभ हाफ गुड़ डालू आओर हाफ चीनी डालू तऽ बहुत टेस्टी खीर बनत। तऽ हम हाफ मीठाके अनुसार हाफ गुड़ डाललहुँ आओर हाफ चीनी डाललहुँ हेँ। आओर एकरा हम एकदम लो फ्लेमपर एकरा खूब खौला खौला कऽ पका रहल छी। देखू राबड़ी सनके कलर एहि खीरके आबि गेल अछि। बहुत टेस्टी बनैए ई खीर, बच्चा सबके बहुत पसन्द आयत। आओर ठण्डमे गुड़ बहुत फायदामन्द चीज अइ, सब गोटाके गुड़ खायके चाही ठण्डामे। तऽ देखू हमर खीर करीब करीब बनिके रेडी भऽ गेल अछि। आब हम की करबै, गैस ऑफ कऽ दै छियै। देखू, आओर एकरा हम 10सँ 15 मिनटके बाद अहाँके डिश आउट कऽ कऽ हम देखा रहल छी। तऽ देखू लाजवाब बंगालके फेमस डिश जे अइ खजूर गुड़सँ बनल खीर बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू कते यम्मी यम्मी लागि रहल अछि। ई ठण्डमे अहाँसभ बनाउ आओर अपन बच्चा फैमिलीके बनाकऽ दिअ, बहुत फायदेमन्द अछि। आओर अहाँ सबके केहन लागल ई रेसिपी, अहाँ सब हमरा एक कमेंट्स दऽ कऽ बताउ। अहाँ सबके हमर शुरूसँ लास्ट तक वीडियो देखऽके लेल धन्यवाद।